देखियौ देखियौ तू छोड़ू ना की करै छी अहाँ आँय एहि अवस्थामे जे भारी भारी बाल्टीन उठेबै आँय तऽ अहाँके जनम तऽ पड़बे करत आ ई बच्चा जे छै ई बच्चोके असर पड़तै आँय ये पहिलोठ बच्चा जे रहै छै ने हँ तकरा बड़ सावधानीसँ राखऽ पड़ै छै एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ, एहिठाम आउ। की बात अहाँके कते हम समझा बुझा कऽ कहै छी कि डॉक्टर तऽ मिलने छलियै डॉक्टर कहलकै आ कि अखन हुनका भारी सामान नहि कहबै हँ बेसी ऊपर सीढ़ी पर नहि चढ़ै लए भारी सामान कोनो चीज नहि उठबै लए अहाँ बुझै नहि छियै आँय अहाँ ई एते तिरपित किया होइ छियै बच्चा के पाछा दिमाग लगा के बाप रे बा केना तिरपित नहि हेतै आँय हमर पहिल बच्चा छै एहिके लेल तिरपित नहि हेबै हमर वंश बढ़तै तऽ हम तिरपित नहि हेबै अहाँ तिरपित नहि हेबै तऽ के गौआँ समाज हेतै कहू तऽ यहाँ के बच्चा नहि छै जे एते तिरपित भऽ रहल छै बुझली कोनो चीजके तामस अछि ने तऽ उतारि लिअ बुझलियै ने या अहाँके पेटमे जे बच्चा छै हँ हमरे बच्चा छै ने हमरे बच्चा हेतै अहाँ ने केना बुझलियै जे अहीँके बच्चा यऽ अपन उमरके ख्याल करियौ ने जे अहाँके एहि उमरमे धियो पुता भऽ सकैए अहाँ से एहि बारेमे बच्चा होइमे उमरके की लेना देना छै ये आँय ई बच्चा जे ओते हम तू तू में में नहि जान छी ई बच्चा हमरा नहीं रेके छै बुझली एते तामस नहि करू हँ बुझलियै ने कोनो बात अछि तऽ हमरा हाय खुलि कऽ कथी कहू ने। तामस नहि करू हूँ? अहाँ हमरा तामस चढ़बै छी तऽ बात तामस से भेलौ कहि अहाँके बात से कहि देली ने कि ई बच्चा अहाँके नहि यऽ ई बच्चा हमरा नैहरे के छी फेर वएह बुझली? फेर वएह बात फेर हँ, वएह। अरे मजाक कथी लए करै छी आँय? ए, बियाह भेल हमरा संगे हैं अते दिन बितेलियै हमरा संगे तऽ आइ अहीँके बच्चा बच्चा भऽ गेल अहीं वाला बच्चा भऽ गेल ओ तऽ हमरा नैहरामे हमरा एकटा से लाग बात छलै जे दोसर जातिके छलैए हमर माय बाप ओकरा से बियाह शादी नहि कऽ देलक ओकरे चेन्हासी छी नहि तऽ अहाँसँ हमरा बियाह होइत ओ तऽ कहै छै नाक कान कट कटि जैती ताहि दुआरे बचाबऽ लेल इज्जत भरबा रखऽ लेल तब अहाँसँ बियाह करा देलक तऽ हम बुढ़बा से बियाह करती अहाँ सचे कहै छियै ना झूठ कहै छी अहाँ हमर जीजाजी छी ने अहाँ हमर जीजाजी छी मजाक करै छी यानी ई बच्चा हमर नहि अछि ई बच्चा हमर नहि अछि अब ढिंढोरा पीटू ने ढिंढोरा पीटू ढिंढोरा कथी पीटब हैं आ ये कते आसानी से कहि देलियै जे ई बच्चा अहाँके नहि अछि नैहरमे हम अरे नहि छै तऽ की कहियै की कहियै तऽ किया फेर नहि बियाह बताइए? किया केलियै हमरा से आँय? किया बियाह केलहुँ किया? किया हमरा धोखामे रखलहुँ इएह सब चीज छुपाबऽ चलते हमर माय बाप अहाँ से बियाह कऽ देलक बूढ़ आदमी से ओ कियाकि- यानी अहाँके माय बाप बुझै छल हैं आ कि हमर बेटीके चक्कर ककरो संगे छै आ ओकर बच्चा जे छै ओकरा पेटमे छै तऽ हम जेना तेना कऽ कऽ ककरो गरामे कऽ बान्हि दियै सएह ने आँय हमरा बाजऽके मन नहि करैए जे बात छलै से हम अहाँके कहि देली बुझली देखियौ एहि लेल ओते खुशी होइके जरूरी नहि छै ई बच्चा जे छै ने सुनू ने हमर बात सुनू देखियौ एखनो किछु नहि भेलै हँ एखन ओते महीनाके नहि भेल हँ हँ चलू कोनो डॉक्टर लग। 7 महीना एकरा- पुर के आठमा में ढुक गेल छी हाँ हाँ कहू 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 ना एक बेर डॉक्टर से देखा ली अगर उपाय हेतै ने तऽ एहि बच्चाके चाहे जेना हेतै एहि बच्चाके गिरा लिअ जँ हमर नहि छै हैं तऽ ओ। हमरा कुल खानदानके तऽ ना हेतै ना जकरा से प्रेम कैलियै तकर बच्चा गिरा लियै आ ई बुढ़बा से हमरा हेतै कि नहि हेतै ओकर ढीर राख लेबै लूर सिखबै छै तो हमरा बुढ़बा लूर सिखबै छै तो ई बच्चा रहती तऽ रहती एकरा जन्म देबै यानी बच्चा जखन जन्म देबै हाँ। बच्चा जन्म देबै जखन ओ हमर बच्चे नहि छै तऽ जन्म कथी लए देबै कथी लए एकरा कोन ई बच्चा अहाँके भला ही नहि भऽ सकैया लेकिन हमर छी ई बच्चा हमर छी यानी ई बच्चा छै दोसर के आ बाप हम कहेबै बाप हम कहेबै कोई आँय? जरूरी नहीं छै कोई जरूरी नहीं छै बाप कहाय के देखो मैं हमरा- मैं छियै ना हम भऽ गेलै जाओ हमरा तामस नहि उठाओ ए, बुझलियै तामस नहि उठाउ, तामस नहि उठाओ तामस अहाँ नहि उठाउ हमर। अहाँके समय दै छी ए। जते जल्दी हुए आ नहि तऽ हमही कोनो दवाइ आनि कऽ खिया देबै बच्चा के गिराउ ओ। हम नाक कान नहि कटायब बुढ़बा अपन। भतार मरि जेतै हैं? ना तऽ ई बच्चा हमर भतार जिंदा भऽ जेतै लेकिन ई जे खतम भऽ जेतै ई बुढ़बा भतार से मुरई नहि उखड़ऽ वाला छै ओते नहि गिरेबै? ओते हम नहीं चाहे नहि गिरेबै, ना, हाँ। ई बच्चा आँय? ई बच्चा एहि जीवनमे नहि गिरा सकै छी, किएकि हमर प्यारके निशानी छै। हमर बाप महतारी जात बिरादर हमर नहि रही ओ सरधुआ, ताहि दुआरे जबरदस्ती अहाँसँ बुढ़बासँ बियाह करा देलक। हमरा मन घुमैए, हम सुतऽ जाइ छी, बुझलियै? बेसी नहि दियौ। देखै छियै बुढ़ियाके काम छै आ कतऽ गेलै ई बौआ हमर, खा लेलकै हन, अङ्गनासँ निकलि गेलै हन। देखियौ, ऐसा लगा के तऽ चलैत रहै छी। हँ। कर्जा कहिया देबै? मरि जेबै तखन। एगो चीज कहू, फैशन लगा कऽ अहाँ कहै छियै चलै छै, दुनियामे के नहि फैशन लगा कऽ चलै छै? एना अहाँ बजै छियै कक्का, अहाँ के जकाँ नहि नहि चलै छै, अहाँ जकाँ नहि चलै छै। आँय, रस्सी जरि गेल यऽ लेकिन बल यऽ एखनो। रस्सी जरि गेलै, पैसा कहिया देब? एहिठाम छै तऽ एहिठाम रहतै कि? पैसा कहिया देब? पैसा जहिया हैत तहिया देब कि ने, से पहिले कहू। कि अहाँ हमरा कहब कि एखने एहि दऽ जनममे देब, नहि हैत तऽ नहि देबै? एखने दऽ देब। एहि जनममे नहि हैत तऽ नहि देबै? एहि जनमके बात नहि छै। अहाँ रोज रोज पाइ खोजबै। अहाँके हम कहने रही कि ने जे बौआ, पैसा होइ छै तऽ अहाँके महीना दिनमे हम पैसा देब लऽ कऽ। अहाँ जखन देखै छियै, साँझ भिनसर दुपहर हरदम तऽ पैसा मांगै छियै, तऽ हम कतऽसँ देब लऽ कऽ से आ कहू? बौआ कौआ वाला बात नहि कयल करू। पैसा हमर ये, हम चौबीसो घंटामे कखनो भी अहाँके तगादा कऽ सकै छी, एना बुझलियै? नहि होइ छै। अहाँ समय कहिया, समय कहिया एक लेने? महीनाके समय देलियै हन तऽ एक महीना जाहि दिन पूरत ताहि दिन ने हमरा की कहै छै कहबै। एक महीना कहिया पूरा, कहिया पूरा? आइ 22 तारीख भऽ गेलै, 21 तारीख के पुरि गेलै। महीना 22 तारीख के पुरतै एक महीना। जादा हमर दिमाग खराब करै छी की? दिमाग हैं? खराब नहि करै छी अहाँके हम, बुझलियै? देश के साथ साथ दिमागो भी घसक गेला क्या अहाँके? पानि पीबू जानि कऽ, बुझलियै? अथी बात बाजू जानि कऽ, पानि पीबू छानि कऽ। ई अपन फकरा अपने पास में राखू, बुझलियै? हमर पैसा हमरा दियौ अपन, बुझलियै? अहाँ कहला से एना कहला से कहब तऽ नहि कहला से नहि तऽ कथी आरती उतारू की? आरती उतारू। दिमाग एते खराब के करै लेलियै से देबे नहि केलियै हिनकर। एते पाइ के लऽ कऽ नहि देबै? हाँ, नहि देबै। नहि। पकड़ाओ, पूरा दरभंगा हिला दे। पैसा तऽ अहाँके पैसा तऽ कोनो देत। हिप्पी लेब आ हाँ। सीधे पूरा सीतामढ़ी के हिला देब आ ए। नाना दादा नाना पता सब चलि सुन जायत, लेब गऽ। पता चलि जायत के केकर हिलाबै छै। पैसा लेत हमरा सँ से कह दै छी पहिले। हाँ। पैसा लै छथि, पैसा खा के नहि औकात दिए ने, खा के तऽ नहि की औकात कहू दै से छै। नहि कयल करू, बुझलियै? अहाँके औकात मुँह दिए। पर जे छै फैशन मारि लेल, तकर मारब बाद जे छै फैशन अहाँके देखिए जरैया। जरत ने। जरत किया? हम हमर आँय? कमायल खाइ छी तऽ जरत ने? अहाँ कमा आँय? कमा कऽ दै छियै, कर्जा हाँ, लोक लै छै तऽ कमा कऽ कर्जा। दै छै। ए, ओ काज दिए चोरी नहि। कऽ कथी कऽ कपाय आनि कऽ रखने यऽ, भाषण हाँ, पाय अहाँके आनि कऽ घर में से लऽ आनि, अपना घर में से हाँ? किया अहाँके आनब? बाप के अपना घर से लऽ के आबि के गेल ने? अपना नाना घर से आनू गऽ, अपना से नाना कहै घर छी। से ले लिअ। हमर बाप काटि देत। काटि हमरा देत। बाप के। अहाँके नहि काटैया? दोसर घरे घरे जाइ छियै, आँय? कर्जा मांगै छियै? कर्जा कर्ज मांगै ठोक कर्जा लै सबसँ छै। सब मांगै छै। कर्जा आ चोरी पगड़ी कऽ तोड़ि कमे नहि खाइ छियै अहाँ जकाँ, डकैती कऽ कमे नहि खाइ छियै। ऐसा बढ़िया चोरी कऽ के खा लिअ। ना, ऐसा बढ़िया चोरी कऽ घिना के गेल खा छी लिअ। पूरा गाँवमे। अहाँ घिना गेल छी, हम किया घिना मरबो जायब? करब तऽ नहि अपने देत केओ सोच पैसा, ना, बुझलियै? मरबो इज्जत करब बनेला से बनै छै। अपने ने बना लिअ इज्जत। इज्जत छै। अपने ने हाँ, बना नहि तऽ कान के बाल लेब आ हिला देब पूरा। अहींके खींच लेब बढ़िआँ सँ आ देखा देब केहन होइ छै पैसा दऽ। आब हमरा निहुर के कोनो काजे नहि कयल होइ छै, नहि रोटी बेलाइ छै, नहि मसाला पिसाइ छै, नहि अङ्गना घर होइ छै। बाप रे बाप, गाँव घरमे अङ्गना बहारै छियै? हँ, बैसू ने। बैसबै की? 3 बेर के अङ्गना बहारै छी। अच्छा। आ तैयो एते रौद अथी कथी कहै छै, बिहार उठै छै कि फेर अङ्गना घर घिना जाइ छै। एगो बात सुनली हन। की सुनलियै हन जे की कहै छै, एक तऽ माय बाप बुढ़वा बड़ हिनकर केलकन आँय। हाँ। सब कहै कहलकै जे एहन सुन्दर कनिया एहि बुढ़वाके कतऽसँ आबि गेलै नहि, लेकिन ई तऽ नहि बुझलकै एहिमे दाग छै। आँय, ई सुनै छियै जे ई बच्चा जे छै से ई हिनका दुल्हाके नहि छनि बच्चा, बुझलखिन? ई छनि दोसरके, दोसर लड़का वाला बच्चा छनि आ तखन एहि गाममे एलखिन हँ ई पाप लऽ कऽ। छै तऽ की बात? उ आँय? उ लड़का मनुख नहि छी? ई मनुख के बच्चा नहि छै? कुत्ता के बच्चा छै कि बानर के बच्चा छी? तऽ ऐसे तऽ कुत्ता के बच्चा रहितै तऽ नीक रहितै कि नहि? आँय? कहऽ की चाहै छी से ने पहिने कहू। हम तऽ ई कहै छियै जे दोसर के बच्चा लऽ कऽ कैला एलखिन एहि गाम, हम से कहि रहल छियनि। किया एली? बुझलखिन? हमर आँय? मर्जी, हम जा हमरा जकरा से मन होय तकरा से हम जन्मा के लऽ आयब, तऽ हमर मर्जी छी ने। आ बुढ़बा घर वाला से जे बियाह कऽ देलकै हमर माय बाप, हाँ। तऽ किछो सोचिए के कलकै ने। हूँ। हाँ? तऽ सोचि कऽ केलकै तऽ की कहलकै, दोसर वाला ढील पेट लऽ कऽ चलि अइहे? हाँ, किया नहीं? आँय? किया नहीं? किया नहीं? एहन ज्यादा गाल सब बाजै छै ज्यादा उल्टे। अकिल नहीं दियौ हमरा। आँय? ई गाँव घर में बुझली? संस्कार हिनकर दोसर बेसी के अकिल पुतोहु नहीं दियौ कैला हमरा। लऽ कऽ। अहिना आँय? लोग दोसर के घर में झांकी पारै छै। अपना बीमारी घर में पड़ि कुत्ता दोसर घुसै घर में छै। कथी अथी करै छै? एहन छी तऽ एहि गाम से चलि जाउ, बुझलियै? एहि गाम में नहि रहल कहै करू, छै से ने, कहि एहि दै गाँव छी। से चलि बुझलियै? जाइ छी की आ ई बोली। दोसर के पाप लऽ कऽ नहि चोच कहै के चोच छै। पहिले से मिलाबै छलै, हम नहि अपना कतौ बुढ़बा बियाह भेलै तऽ ई बुढ़बा के हम कपार अपना पर बुढ़बा के ठोकि माथ देलकै। पर हम कहै छी जे आँय? 4 गो से जन्मा के राख दी, चारि हमरा गो से बुढ़बा के कोनो जन्मा के टेंशन नहि राखि छै। देबै। तोरा कोन टेंशन? एकर की हाँ? लाज शरम होइया? आ, कथी के लाज? कथी के कथी के लाज? कहलकै निर्लज भाटा लाज कना रहै ई बात नहि छै, से के छियै। से के छै हैं? कहि देली तऽ से के छै, हमरा से के नहि छै छियौ से के हमरा भतार से के के छियौ छी। भतार जे कुमारे में जे भतारवा सब हाँ, चोट पर चोट हाँ, मिला दै छी। छली तकर हाँ, छौ, छी। बुझली ना हाँ। गाछी में जाइ छली हाँ। मिलै ला तकर छौ। ओकरा घरे जाइ हैं? छलियै। घर ओकरा ओही घर जाइ में छलियै। कैला न रहलै हाँ? ओही घर में कैला न तोके रहलै हमर दादी मर्दवा जे हमरा थुकि कहबे ओही देलकै। घर में रहियै। छोड़ा सुसुआ हाँ? बनुआ थुकि देलकै हाँ, हैं? तू पेट कहलकै पर जे देखी थुकि बैसल छी, देलकै। चौका छियै। हैं? से कहै ने पहिले। निर्लज्जी तऽ गे थुकि अपन देलकै ओ पेट छोड़ा नहि देखतै। हैं? फल्ला के ढीर फल्ला के फल्ला के पेट ढीर ढीर, फल्ला के पेट भाग हमरा अंगना एहन से। कर्म कैला केली जे लोक कहै छौ कर्म हम तऽ भजाबे तोरा करबौ। भतार के मुँह में धऽ देलियौ के? वा हमरा कि तोरा भतार के ससुर के हमर थारी में धऽ भतार देलियौ वा काटि देतौ कि तोरा ओहिठाम। सात खानदान के ओहिठाम तरकारी में हमरा धऽ देलियौ घर में ढीर बहा रहती के काट देतौ जिंदा हाँ? जला ई देतौ ढीर बहा के धऽ देलियौ वा भतार के लोल में धऽ देलियौ वा कि भतार के मुँह में हेक देलियौ कि भतार के कान में मुत देलियौ वा निकाल एतऽ से बुढ़वा के कान में मुतिया हगिया मुतनी हगनी कहाँ के रहितन गई बुढ़वा के धिया पुता तू जन्मा दिया है सूत हम के किया जन्मा देबै तू जन्मा हम दिया तऽ बाटाटी बाहर कऽ देबो हाँ। लकवा बाहर कऽ देबो बुढ़वा के कहै छै सबके नजर हमरा ई बच्चे पर ने बच्चे पर रहतौ नहि नजर घर से खींच एहि के बच्चा के किछो भेल तऽ तोरा देवता घर में रखबौ एहि बच्चा के किछो भेल तऽ उठा के देवता घर में गाम में नहि लोक बुझ रहत रखी तऽ गाम से लोक भगे गाम से अब अखनो कोनो अब अखनो कोनो एक एकटा के मुंह में हेक देबौ एक एकटा के मुंह में हेक देबौ कनी देख लियै बुझलै? कनी देख लियै जे मुखिया सरपंच के बोलही वाला नहि छै। छपट मुखिया सरपंच के बोला वाला नहि छै। मुखिया सरपंच लग में सुन कनी ही मौगी ओकरा फंसा ली है ओकरा पटिया ली है बुझली ना छिनरी कहाँ के रहै छिनरी चोरनी छिनरी ना कहै छै अपन बेटी ढीर फुलवा लेलकै तऽ कहै छै जे भाग गेलै हम नहि भगली तऽ हम ओकर ढीर लऽ के चलि अयली हमरा धीरे धीरे गाममे सबके पता चल गेल छै की करियै तऽ हमर नहि छलैया यौ काका कहलहुँ हँ की सुनि रहल छी अहाँके बारेमे की जे अहाँके कनियाँके पेटमे नैहरवला बच्चा छै बुरा नहि मानब यदि गलत छै तहन तऽ बता दिअ तहन तऽ कोनो बाते नहि नहि सही छै तऽ बताबू ई तऽ गलत बात छै ने हम तऽ बियाहे सही बात छी हम बियाहे नहि करऽ चाहै छलहुँ लेकिन गौआँ समाज सब कहलकै जे बुढ़ारीके एकटा सहारा भऽ जेतै तऽ हम कहलियै चल आब कऽ लेली अब सही की कहू बौआ पेटमे बच्चा भेलै बड्ड मन खुश भेल हमरा हँ हेबाके चाही ककरो हेतै जे वंश हमर बढ़त लेकिन हमरा तऽ बादमे पता चलल आखिर बच्चा हमर नहि छै। बात सही छै नैहरमे कोनो छौड़ा सङ्गे फँसल छलै ओकरे बच्चा छलै हमरा जे छै ने चोरा नुका कऽ बियाह कऽ देलक हँ केओ पता नहि चलै बियाह पता कहीं नहि चलै आइ निकाल तऽ पता चलि जाइ छै हमसभ तऽ कहिए जे छै तोरे वाला हमरा सबके बियाह तहन नहि होइ छै बूढ़ सूढ़के केना बियाह भऽ गेलै बौआ ओहि समय हमरा नहि बुझल छल ओहि समय हमरा जँ कनिको कतहुसँ भनक लागि जाइत रहत तऽ हम बियाह नहि करितियै तऽ की चाहै छियै फ्रीके धान रखबै या जे छै वापस करबै केना रखबै केना रखबै जे हमरा वंशके छै ओहि बच्चाके हम नहि करबै आप हटाबू बुझलियै नहि तऽ फेर बड़ा दिक्कत भऽ जायत नहि हेतै तऽ बार बार हमरा ताना देत अपन ने तऽ आइ काल्हि सोचै नहि छै अपन धिया पुता तऽ माय बापके होइ नहि छै बताउ तऽ ओ अहाँके जे छै के छै नहि छै ओ ठीक छै नमहर हेतै चाहे थापड़ मारबै तहियो बेइज्जत करत जे तोहर जनमल छौ तू जनमेने छी सएह ने कहि रहल छी आ कमा कऽ खर्चा तऽ हमरा दिअ पड़त देबहे पड़त एखने चाहै छै बौआ कोनो उपाय हमरा बता जे हम ओहिसँ एहिसँ छुटकारा देखू पाबि उपाय एकेटा यऽ हँ। या तऽ एकरा जे छै जेकर छै बच्चा ताहि मौगी ओहि मौगी अपना कनियाके ओकरासँ विवाह कऽ दियौ हमरा हिसाबसँ या बच्चा दऽ दियौ बाँकी जे अपन जे सही समझै हमरासँ ज्यादा समझदार छी ताहि दुआरे अहाँके बता देलहुँ मानि लियौ जे बच मारबै किछु कहिए देता अहाँके ऊपर इंजाममे लगा देत की करबै अब अहाँ फंसा देत फंसा देत फंसा देत एहन एहन मौगी ऐसा सब तऽ छै जे एहन एहन मौगी सबसँ दूरे रही एहिसँ तऽ बढ़िआँ छै जे एहन काज करी जे मौगी जे दस सा- दस घाट पानि पीने छै मौगी सबसँ दूरे रही बुझलियै नहि तऽ फंसा देत सएह चलू जाउ आरामसँ समझबियौ ग जे होइए हल निकालू नहि तऽ थू थू भऽ रहल यऽ गाँवमे अहाँके सब बुझि गेल छै अधिकतर आदमी बुझि गेलियै बुझे जेतै आब तू चौक चौराहा जाइ छलहुँ रे बाबू आब तऽ कतहु नहि जायब कतहु नहि जायब चुगली सब कऽ रहल यऽ पूरा गाँवमे जाउ चुगली हँ बाप रे बाप कते घर फोड़तै ई मौगी। बाप रे बाप, अते झगड़ा केलकै। सबके पता चलि गेलै। काका, अरे हिनके खोजै छलियन, बुझलखिन? हँ काका, कहै तऽ आब हमरा शर्मो लगी है, बुझलखिन ने? किया शरम लगतै? एते दिन शरम नहि लगै छल, आब कथी भऽ गेलै एहन जे तोरा शरम होइ छ? की नहि की ई जे कहै छथिन से की नहि भऽ गेलै से पहिले कहौथ। कथी आँय? भऽ गेलै? ई जे काकीके जे बच्चा छनि पेटमे से पहिले कहू तऽ। हाँ। ई दोसर छड़ा मर्दवा के बच्चा छनि से हिनका एको रत्ती अपना दिमाग काम कर केना ओकरा घरमे रखने छथिन? आँय, पूरा गाँव गुलगुल भऽ रहल छनि ई बात। जे ई नहि बुझथुन जे केओ नहि बुझै छै, सब बुझि गेलन आ सब कहै छनि जे पंचायती बैठेबै, गामसँ भगायब हम एकरा दुनूके, बुझलखिन? कोइ नहि समाजमे रहत देतन, ई बाहर ढोलहो देतन सब। पिटलासँ किछु हुअ बला छ? देखियौ तऽ। आँय? हम ढोलहो पीटै छियै? आँय? एहन काज भेल ने तब ने ढोलहो पिटाइ छनि। पूरा गाम हल्ला छनि। एकटा हिनका हम कहलियै ने, आओर नहि केओ कहलकनि ने हिनका। आँय, अपना दिल पर हाथ दऽ कऽ ई बजथुन तऽ की बुझै छथिन जे पप्पा पप्पा के है ओ देखऽ। बच्चा हमरा? हमरा जे आँय? छै, सुन कनिया, ई अङ्गुरी कटै छी तैयो दर्द होइए, ई अङ्गूर कटै छी तैयो दर्द होइए। हमरा समझमे नहि आबैए जे हम की करियै नहि करियै। हम तऽ बुझै छियै जे गाममे सौँसे बात भऽ रहल छै, चोरायल बात नहि छै। जँ हमर कनिए छाती पीट पीट कऽ कहै छै कि ई तोहर बच्चा नहि छौ तऽ हम की कऽ सकै? हम गेल छलियनि घरे, कहलियै ने तऽ कहै छनि, ए हमर छी, ए तोरा कथी होइ छौ, ककर बापा दिन छै हमरा घरसँ भगा देत? उल्टे हमरा हमर बेटी कतेटा कहिया से हमरा कहै छै, तोरा बेटीके एना एना भऽ गेलौ आ बेटी भए गेलौ। से पहिले कहऽ तऽ बेटी घरवालीके सम्हारि लिहे, नहि तऽ घरवालीके की से की नहि हेतनि आ गाममे केओ नहि रहऽ देतनि, से कहि दै हम छियनि। बुझै छी तेहन काज एकटा पता नहि कोन जन्मके पाप केने छलहुँ हँ जे बुढ़ारीमे सब गौआँ सब कहलक, देखलियै कनिआ चिकन छै, एहि सबमे पेट तेट नहि छलै, नहि बुझल। ओकर तऽ बियाह कतौ नहि होइ छलै, बुझलखिन? ताहि दुआरे हिनका कपार पर ओ थोपलकन ओ पाप लऽ कऽ। नहि तऽ इहो हिनका ई विचार हेतनि जे की कहै छै, अनकर जन्मायल की कहै छै, जन्मायले बेटा आ कथी दिनके घर लोक करै छै, तकर पर तऽ छठिहार मनैये तऽ बाप पप्पा पप्पा कहतनि तऽ नीक लागतनि। तोहूँ से ताना कहत ने मारै छह? पहिले, आँय? ताना मारै छह? ताना के मारै आँय? छियनि से पहिले कहत ने। उपाय बतेबा आँय? कि ताना मारै छह? उपाय की बतैयन? उपाय ई छनि जे एकरा भगा देथुन, उपाय एतबे छै। नहि तऽ हिनको नहि रह देथुन लोक गाममे, से बुझि लेथुन। ई बीमारी सभा घरे घरे पटतै, बुझलखिन? आ सभाके घरवाली जे लऽ कऽ औतै आ घरमे रखतै ओ अनकर पाप तऽ नीक लगतै? अनकर जन्मायल बच्चा लोक रखतै कि अपन बच्चा लोक रखै छै? आँय बुझलखिन? ताहि दिनमे किया ने ओकरा खाली करवा देलखिन, खलास करा देतथिन डॉक्टर लगमे लऽ जाकऽ दवाइ खिया कऽ, से कहत पहिले। हमरा ई बात कौओ छोड़ा कहलक, भेट गेल। पहिने उपराग देलक आ तकरा बाद कहलक, कक्का, काल्हि भऽ कऽ परेशानी भऽ जेतह। ओकरा नहि होइ छह ने तऽ जकर पेटमे बच्चा छै जे छौड़ाके, ओकरे सब कहक बियाह कऽ ले। ठीक है, तऽ कहलकन जे की कहै छै, ओकरे लगमे दऽ अथुन गऽ, वएह अपन रखतै, भऽ गेलै। रखलकै किया ने? ओ छोड़ा रखतै कि नहि? ओकर माय बापके गलती छै ने, हिनकासँ बियाह केलकै। ओहि छोड़ा लगमे ओकरा भेजतियै कि ने, जकर बच्चा छलै तकरा लगमे, कि गुलछाड़ा उड़ा लेलकै, भऽ ठीक गेलै। छै कनिया। मौज मस्ती कऽ लेलकै, भऽ गेलै। आँय? तऽ मोन होइए जे चहट माहुर खिया कऽ मारि दिए, लेकिन से करबै ने तऽ गाँवे सब कोइ पुलिसके फोन कर जहर देतै जे- माहुर खिया कऽ नहि मारत आ ओहन के मारि देथिन तऽ केओ नहि कुछ कहतन, बुझलखिन? कथी के कहतन? पपियाही के राखि कऽ घरमे कथी करती, से कहत ने पहिले ने। अच्छा ठीक छै कनिया। अहूँ सब बढ़ि कऽ पाप होइ छै ककरो लेकिन कतहु आ दोसर गाममे घरमे रहितै तऽ की की नहि बजहऽ करतथिन, से कतहु, कहत पहिले। बुझलह? हम की नहि